हम प्रिया झा प्रणाम करै छी सभगोटाके। हम अपन एकटा कविता लऽ कऽ उपस्थित छी, जीवनक अनिश्चितता। तऽ अहूँ सब सुनू। जीवनक अनिश्चितता। जीवन सुन्दर ओ सत्य अछि। जीवन सुन्दर ओ सत्य अछि। धरती अपन धुरी पर गतिशील अछि। दिन रातिक चक्र निरन्तर क्रमवत चलि रहल अछि। मुदा जीवनमे निश्चित की अछि? स्थिर की अछि? ने दिन स्थिर, ने राति, ने जीवनक कोनो परिस्थिति। सभ किछु परिवर्तनशील अछि। लोकक हाथमे कर्तव्य पथपर चलब मात्रटा अछि। एहि क्षणक ने किछु पता, ने अगिला क्षणक कोनो आभास अछि। कतेको स्वप्न सजौने रहैत अछि। मनुख अनन्त खुशीकेँ समेट समय तकैत रहैत अछि। मनुख अनन्त खुशीकेँ समेट समय तकैत रहैत अछि। कि एना करब, एना रहब। समय चलैत रहैत अछि। मनुख सेहो अनभिज्ञ रहैत अछि। हर क्षणक खुशी नहि जीबि पबैत अछि। समयक प्रतीक्षामे जीवनक कतेको महत्वपूर्ण क्षण निकलि जाइत अछि। सभ ई बुझैत हो कि जीवन अनिश्चित अछि, जीवनक अनिश्चितता अछि। कि छी जीवन क्षणभंगुर अछि। धन्यवाद।